नमस्कार, प्रणाम। फेरसँ स्वागत करै छी अपन राइटर आर्यन चैनलमे। आओर आइ दूगो बवालके मैटर लऽ के एली अहाँ सबके बीच, एगो सैड सॉन्ग आओर एगो एकदम डीजे धमाका, एकदम पूरे बवालके फारू मैटर है। अहाँ सब सब टोटल दोनों भी गाना फ्री है। अहाँ सब जेनाहिते व्हाट्सअप करबै, अहाँके मुखड़ा आओर अंतरा दुनू भेज देल जेतै। हालाँकि अभी फिलहाल दुनू गानाके हम अंतरा दै छी यूट्यूब चैनलके माध्यमसँ। सैड सॉन्ग एना है, हिंदी से, हिंदी ट्रैक है का। साथ छोड़ा के, हमरा भुला के, कल चलि जइबही गे जान। साथ छोड़ा के, हमरा भुला के, कल चलि जइबही गे जान। छोड़ि सनमके, अपना बलमके, सजैबही अरमान। छोड़ि सनमके, अपना बलमके, सजैबही अरमान। ई सैड सॉन्ग है पूरा। अहाँके जे से मुखड़ा ही आओर अंतरा आओर मुखड़ा दुनू अहाँके साथे भेज देल जेतै व्हाट्सअप पर। जे भी आदमी ई गाना मतलब गाबऽ चाहै छी, ओ जरूर हमर व्हाट्सअप नंबर जे स्क्रीन पर देल है पर व्हाट्सअप करू। आओर अहाँके एही लागलै, अहाँके डीजे धमाका है एकदम। आओर ओहो गाना जे है से हम एहि वीडियोके माध्यमसँ अहाँ सबके सुनबै छी, ओकरो मुखड़ा दै छी अहाँ सबके। छौड़ी मोहल्ला गरम करै छै, केकरो से नई शरम करै छै। छौड़ी मोहल्ला गरम करै छै, केकरो से नई शरम करै छै। मूड जे बिगड़तौ तऽ किस करब, तोहर सैया वाला चीज के फिनिश करब। तोहर सैया वाला चीज के फिनिश करब। एकदम ई डीजे सॉन्ग है और ई गाना जे है से अहाँ सबके भेज देल जेतै व्हाट्सअप करब। जेकरा भी गाना चाही, ट्रैक आओर सॉन्ग दुनू भेज देल जायत अहाँ सबके। आओर अहाँ सब जल्दीसँ जल्दी गानाके जे है से जकरा गबैके है, भेजू, व्हाट्सअप करू। व्हाट्सअप पर अहाँके गाना भेज देब। आओर अहाँ सबसँ एगो उम्मीद करै छी कि अहाँ सब एहि गाना पर जरूर कमेंट जरूर देबै कि गाना अच्छा लागल या नहि, आओर एहि टाइपके गाना हम लिखू या नहि लिखू, या जे अहाँ सबके रिक्वेस्ट हेतै ओही पर हम गाना गबै आओर लिखबै, जे अहाँ सब गाबन गावल पसन्द करबै। सब कोइसँ एगो रिक्वेस्ट करै छी कि जरूर ई गानाके एक बेर चैनलके सब्सक्राइब आओर लाइक जरूर कऽ देबै कि ताकि अहाँ सबके जे है से आगाँ जे भी गाना अबै, अहाँ सबके पहिले मिलत आओर अहाँ सब जरूर आरामसँ गा सकै छियै। हमसब हम ई चाहै छी कि सब एक एगो गाना कोइ बार बार नहि गबै। ताहि लऽ कऽ एक आदमी कोइ जे मुखड़ा एहि लऽ कऽ दै छी कि कोइ एक आदमी गबै। आओर अहाँ सबके जरूर अच्छा लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब। आओर अगिला गानाके लेल अहाँ सब कमेंट करू कि कोन टाइपके गाना चाही, अहाँ सबके जरूर लिख कऽ देल जेतै।